नूतन कऽ अपन सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी आ अहाँ सब लग फेरसँ हम उपस्थित भेलहुँ। आइ हम अहाँ सब लग अपना सब जेना पुरान पबनैतिन छी, नया पबनैतिन जिनकर पहिल बेर बरसाइत पूजै छथिन हुनकर विधि विधान हम वीडियो अपलोड कऽ चुकल छी। अहाँ सब देखब, जे देख लेने छी हुनका लेल बहुत नीक बात, जे नहि देखने छी तऽ अखनो हमर चैनलपर अछि, अहाँ सब जरूर देखब। ओरियान करऽ कालमे एक बेर वीडियो सुनि लेब आ ओरियान करऽमे सुविधा रहत, किछु छूटत नहि। ताहिके लऽ कऽ आर कोनो बात नहि, याद सबके रहै छै, लेकिन केहन रहै छै कतबो याद रहत ने तऽ अहाँके किछु ने किछु छूटि जाइ छै। तऽ ओहि कालमे अहाँ वीडियो देख लेबै एक बेर कनि देर पहिले आ ओरियान करबै तऽ अहाँके सब चीज ओरियान भऽ जायत। जेना हमसब आब दोसर तेसर चारिम पाँचम छठम जे पाबनि पूजथिन, पुरान पबनैतिन हमसब भेलहुँ, हमसब केना पूजबै पाबनि, हमसब की ओरियान करबै से लऽ कऽ हमसब एलहुँ। आओर केना कऽ पाबनि पूजबै सेहो हम कहब। एहिमे हमर सबके ओरियान ज्यादा नहि रहै छै। हमसब अपना लेल साड़ी साया ब्लाउज नया रहै छै से किनलहुँ। बाँसके बेन एकटा कीनऽ पड़ै छै हमरा सबके। माटिके बर्तन कोइ कीनै छथिन बोहिनी, कोइ नहि कीनै छथिन, ओकर कोनो अनिवार्य नहि रहै छै। ककरो लोटा रहै छै ताहिमे, कोइ चाँदीके लोटा रहै छै ताहिमे, कोइ पीतलके लोटा रहै छै ताहिमे, जिनका जे छै ताहि लऽ कऽ एकटा या तऽ एकटा बोहिनी जे भेलै, जेकि जाहिमे आम धऽ कऽ हमसब पाबनि करबै ओ कीन लेबै, एकटा बेन कीन लेबै, लहठी किनबै, साड़ी किनबै, भऽ गेलै। एतबे चीज हमसब किनबै। पाबनि जाहि दिन हेतै ओहिसँ एक दिन पहिले हमसब कनिक चना सेहो, हमहूँ सब कनिक चना दै छी कि नैवेद्यमे। तऽ चना, लीची, आम ई तीनटा चीज तऽ एकदम अनिवार्य रहै छै। ओकर बादमे सेब, केला, अहाँके मिठाइमे जे दियौ, नारियल, छहोरा, काजू, किशमिश, लौंग, इलायची इहो सब दियौ। नैवेद्य रहै छै गौरी नैवेद्यपर। एतेक चीज सब अहाँ सबके अपन इच्छा अनुसार अपन क्षमता अनुसार अहाँ सब किनबै, लेकिन आम, लीची आ चनाके औंकुरी ई एतेक हमरा सबके लेल अनिवार्य रहै छै। ई चीजके एक दिन पहिले नहाय खाय दिन जेना बुधेके हमसब चना हमहूँ सब अपना लेल फूलऽ देबै। प्रात भिने हमसब, आब लोक चङ्गेरो कीनै छै, जिनका भऽ सकै घरमे कोनो बर्तन या तऽ किछुमे अहाँ सब साँठि लै छी, साँठि सकै छी। नहि जे कीनैत हैब चङ्गेरा सेहो कीन सकै छी, या घरमे कोनो चङ्गेरा अछि ओहिमे अहाँ राति काल्हि एक दिन पहिले जे चना, ओहिसँ एक दिन पहिले हमहूँ सब मेहदी लगबै छी। सबगोटा जरूर लगा लेब। मेहदी लगनाइ एकदम जरूरी रहै छै। तऽ नहाय खायके दिन बुध दिन हमसब मेहदी लगेबै आ ओकर बाद हमसब ओहि दिन पाबनि करबै। बृहस्पतिके 6 तारीखके पाबनि करबै, 24 गते हमसब पाबनि करबै। तऽ ओहि दिन हमसब भोरे चना जे फूलऽला देने रहबै तकरा छानि लेबै, लीचीके धो लेबै, आमके धो लेबै। एकटा आम हमसब लोटामे दियौ या जे आदमी माटिके बोहिनीमे दै छी ताहिमे दियौ, अहाँ सब जाहिमे दैत हेबै ताहिमे एकटा आम एक्स्ट्रा सिङ्गे रखबै आओर आम काटिकऽ रखियौ या तऽ अहाँ जेना दियौ। आम, लीची, औंकुरी ई नैवेद्यमे छै। तकरा बाद फल फूलमे केला, सेब जे किनने होइ, अङ्गूर किनने होइ। मिठाइमे जते रङ्गके मिठाइ अहाँ छी कीनऽके सक्षम तऽ कीनू, नहि तऽ एकोटा मिठाइ दऽ दियौ, लड्डुए दऽ दियौ या रसभरिए दऽ दियौ, जे अहाँ सब दऽ सकै छी ओहिमे कोनो ओकर गिनती नहि छै। एम्हर लौंग, इलायची, सुपारी ई सब चीज अहाँ सब गौरी नैवेद्यमे दऽ सकै छी। ई कीन लेबै। केराके पत्ता हमसब ओरियान करबै। चङ्गेरामे जे हमसब सौंठै छी तखनके बात कऽ रहल छी। चङ्गेरामे हमसब सौंठबै कथी? लोटा या बोहिनी जिनका हेतै से धरथिन धो कऽ, ओहिमे पिठार लगा कऽ सिन्दूर लगा देथिन। आममे पिठार लगा कऽ सिन्दूर लगा देथिन जे लोटामे रहतै। ओ धऽ लेलियै। चना एकटा कटोरामे धऽ लेलियै, लीची धो कऽ धऽ लेलियै, आम धो कऽ धऽ लेलियै। ओकर बाद अलावा जते फल फूल अइ सेहो सब धो कऽ अहाँ सब ओहिमे राखि लिअ। ओकर बाद एकटा धागा, रोली धागा से एकटा रील अहाँ धऽ लिअ, ओहिमे नये रहक चाही, नये तऽ रहिते छै। ओना जे रोली धागा रहै छै से पूजेके रहै छै, तऽ कोनो जरूरी नहि छै नया, अहाँके पूजामे अछि तऽ सेहो अहाँ यूज कऽ सकै छी। ओ धऽ लेलियै। धूप, अगरबत्ती ई सब कऽ कऽ अहाँ ओहिमे धऽ लेलियै। जे किताबसँ कथा पढ़ैत हेथिन से किताब, हमसब किताबसँ नहि कहै छी, हम तऽ मुँहसँ कहै छी, तऽ हम मुँहेसँ, हम तऽ किताब नहि धरबै। जिनका नहि हेतनि से धरथिन, आसनी जाहिपर पूजा करथिन सेहो सटथिन। एते चीज साँठि ताँठि कऽ ओकरा बाद ओ लाबा। हँ, एकटा आरो बात, विषहाराके लाबा हमहूँ सब चढ़बै छी, तऽ लाबा कनिको धानके हमसब रखने रहै छी, आ नहि जिनका छै बाजारमे भेटै छै। लाबा लऽ लेब, गायके दूध लऽ लेब, उज्जर रङ्गके फूल लऽ लेब विषहारापर चढ़बऽके लेल, हमहूँ सब चढ़बै छी। आ एम्हर लाल फूल, पियर फूल जे भेटै, गुलाबके फूल गौर पूजा लेल, आ विषहाराके नामसँ उज्जर फूल, दूध, लाबा एतेक चीज हमसब एकटा बर्तनमे ओहो साँठबै, साँठऽमे ओहो हमसब साँठबै। ओकरा बाद भिनसरमे सब सब साँठि लेलियै, नित्यक्रियासँ निवृत्त भऽ गेलहुँ। ओकरा बाद हमसब नहेबै, नहा सुना कऽ एक दिन पहिले माथसँ नहेबै। हमहूँ सब एक दिन पहिले माथसँ नहेबै। तीजके दिन माथ नहि धोअके चाही, सीथपर पानि नहि देबऽके चाही, सीथ धोअके नहि चाही, नहि नीक बात भेलै। आओर नहि तेल लेबै हमसब। पहिले जमाना, आइ काल्हिके लोक तऽ तेले नहि लै छै, तऽ ओकरा लेल तऽ ई कोनो नया बात नहि छै, मने ई बात नहि छै मायने। लेकिन पहिले जमानामे लोक तेल लै छलै तऽ नहाय खायके दिन तेल सिन्दूर कऽ दै छलियै, तऽ तीजके दिन सिर्फ सिन्दूर करै छलै, तेल नहि लै छै आ माथ नहि धोइ छै। हमसब माथ नहि धोबै। ई भऽ गेलै पाबनि दिन। हँ, आ बेन जे रहतै सेहो धो लेबै, ओहूमे सिन्दूर पिठार लागि गेलै। एते चीज चङ्गेरामे साटि लेलियै हमसब, नहा सुना लेलियै। माथासँ नहि नहेबै ओहि दिन। नहा कऽ एबै, जे कपड़ा हमसब किनने छी से साड़ी कपड़ा पहिरबै, लहठी पहिरबै, सोलहो श्रृंगार करबै, माथमे पटमाइश करबै आ जते गहना गुड़िया अइ सेहो सब हमसब पहिर ओढ़ि कऽ ओकरा बाद हमसब जे लोटामे बोहिनी रहै छै ओहिमे जल भरि लेबै आ तब गाछ तर जेबै पाबनि पूजऽके लेल। एतेक हमसब घरेमे ओरियान कऽ लेबै। आब हमसब चलै छी कतऽ? पाबनि पूजऽ लेल गाछ तर। गाछ तर जेबै, गाछ तरमे कनिक पानिके अछिञ्जल दऽ कऽ जतऽ हमसब पूजा करबै, भले कोइ कऽ कऽ तुरते किया नहि उठल, लेकिन हमहूँ सब कनि अपन ओ जगह शुद्ध भऽ जाइ, ओहि जलमे कनि गङ्गाजल सेहो धेने रहबै, ओ छिट्टा धऽ देबै। ओकरा बादमे जाकऽ हमसब ओतऽ पत्ता बिछेबै। एकटा पत्ता नीचाँमे जाहिमे हमसब गौरी नैवेद्य धरबै, सपरी, सिन्दूरके सपरी सेहो धरब। ओहि दिन अनिवार्य भऽ कऽ सिन्दूरके, जे अपन सबके बियाहवला सिन्दूर जे रहै छै, से सिन्दूर ओहिमे लोक कनिक धरै छै। मटिया सिन्दूर जे छै हमर सबके बियाहके तामा सबके हैत, ओहि तामामे सँ कनिक सिन्दूर सपरीमे गौर पूजऽवलामे ओहि दिन लोक भरै छै अनिवार्य कऽ कऽ। तऽ हमसब ओहो भरबै। अहाँ सब भरै छी कि नहि, कमेन्टमे कहब। हम भरै छी आ भरनाइ अनिवार्य छै। तऽ ओहि दिन मटिया सिन्दूर हमसब सेहो भरबै। ओहिके बाद हमसब की करबै जे ओतऽ जाकऽ पत्ता बिछेबै। एकटा बड़के गाछके जड़िमे बिछेबै पत्ता, जे बड़ गाछके नैवेद्य देबै। एकटा पत्ता गौरी नैवेद्य लए बिछेबै, जाहिपर हमसब गौरके नैवेद्य चढ़ेबै, आ एकटा पत्ता साइडमे कनिटाके देबै, जाहिपर हम विषहराके दूध लाबा चढ़ेबै। तीन जगह पत्ता बिछेलियै हमसब, बिछा लेलियै। बड़के गाछमे से दूटा पत्ता तोड़बै, एकटा पत्ता हमसब पत्ता बिछा लेबै। तऽ अँकुरी जे चना रहै छै हमर सबके से, आओर आम, लीची, ई सब चीज बड़के गाछके जड़िमे सेहो नैवेद्य देबै। अपन गौरी नैवेद्यपर सेहो सबटा मिलाकऽ सजाकऽ धरबै, बीचमे गौरीजीके धरबै। आओर सबसँ पहिले गाछमे से पिठार, सिन्दूर पिठार लगाकऽ, फूल चढ़ा, जल चढ़ाकऽ, फूल चढ़ाकऽ आर नैवेद्य दऽ देबै। ओकरा बाद अपन गौरीके नैवेद्य हम देलियै, ओहिठनी दऽ देली। केराके एकटा केराके पात जतऽ रहतै विषहराके ततऽ धऽ देबै, एखन चढ़ेबै नहि। ओकर बाद हमसब गौरीके पूजा करबै। गौरीके पूजा, गौरीके जे मन्त्र छै से मन्त्र पढ़ि कऽ हमसब पूजा करबै, आओर पूजा कऽ कऽ तीन बेर गौरी पूजबै आ ओकरा बाद फूल चढ़ा लेबै, धूप अगरबत्ती सब देखा देबै। तखन हमसब की करबै, गौरी नैवेद्यके बगलमे जे केराके पात देने छी, जाहिपर हमसब लाबा दूध चढ़ेने छियै, ओकरा पर 7 ठनी लाबा चढ़ेबै, ओहिमे दूध देबै, फूल देबै। चन्दन अछि, चन्दन घसि कऽ अगर अछि तऽ चन्दनमे, फूलमे चन्दन लगा कऽ ओहो ओतऽ धऽ देबै। ई भऽ गेलै हमर सबके विषहराके पूजा भऽ जेतै, गौरीके पूजा भऽ गेलै। ओकर बाद हमसब ओहिमे फूल तूल सबटा सजा कऽ नैवेद्यके आओर गौरीके खूब सुन्दरसँ फूलके हमसब फूलसँ सजा लेबै। लोटामे जे आम रहै छै तऽ दूटा पत्ता जे हमसब तोड़बै तऽ एकटा माथमे लगेने रहबै, एकटा पत्ता आओर आम ओही लोटा या बोहिनी अहाँ सब जाहिमे धेने हेबै से धऽ कऽ आ हमसब जाँघ तरमे ओकरा दाबि लेबै। जाँघ तरमे दाबि लेलियै, बामा जाँघ तरमे दाबि लेलियै, दहिना हाथसँ हमसब पूजा पाठ कऽ रहल छियै, कऽ लेलियै। ओकरा बादमे जाकऽ हमसब कथा सुनबै। जे कथा किताब सब पढ़ैत हैब से किताब खोलि कऽ अपन पढ़ब, जे कथा वीडियो जेना हमसब अपलोड करै छी, बहुत लोक हमर वीडियो सुनि कऽ कथा करै छथिन, तऽ ओसब की करथिन, हमर वीडियो खोलि देथिन आओर आरामसँ कथा सुनि लेथिन। अखन नेटके कोनो प्रॉब्लम नहि रहै छै, हर जगह अहाँ मोबाइलमे डाटा भरा लिअ या तऽ जतऽ छी ततऽ अहाँ सबके नेट उपलब्ध हैत, खोलि लिअ आओर हमर कथा सुनि सकै छी। दुनू कथा देल रहै छै, कथा पूरा सुनि लेलियै। ओकरा बाद हमसब कथा सुनलाके बादमे जाकऽ से गोर लागि कऽ धूप अगरबत्ती सब चीज देने देखेने रहबै, तखन जाकऽ हमसब की करबै, नैवेद्य जे रहतै ओकरा उसरगबै। उसरगबै जेना हाथसँ निहोछि कऽ उसरगि लेलियै। ओकरा बाद पत्ता जे रहै छै जाँघ तरके पत्ता, ओहि पत्ताके हमसब की करबै, कथा खतम हेतै तब ओहि पत्ताके हमसब तोड़बै। तोड़बै, 3 बेर तोड़बै, या एना कऽ पत्ता तोड़लियै आ जे हमसब मुँहसँ कहबै, बर लिअ आओर फेर तोड़बै, फेर कहबै मर दिअ, फेर तोड़बै बर लिअ, फेर तोड़बै मर लिअ, बर लिअ आओर मर दिअ। ई 3 बेर प्रतिक्रिया करबै, बर लिअ आ मर दिअ। ई कहि कऽ हमसब पत्ता खोँटि लेलियै। ओकरा बाद हमसब उठि कऽ जल जे छै 3 बेर, बहुत लोक कहै छथिन 7 बेर, अहाँसब जेना करैत हैब तेना अहाँसब जल ढारबै। गाछमे धागा जे छै सेहो हमसब 3 बेर बन्हबै, परिक्रमा कऽ कऽ, जेना परिक्रमा करै छी तहिना जल ढारलियै, तहिना हमसब धागा लपटलियै, धागा लपेटि देबै। ओकरा बाद बेन जे रहै छै, बेन ओहिसँ पहिले सिन्दूर पिठार करा कऽ गाछके जड़िमे धयल रहै छै, ओहि बेनसँ हमसब की करबै, गाछके खूब नीकसँ हुनका होंकि देबनि। होंकलाके बादमे जेनाकि हमसब कि किनको जाँतै छी, मानिकऽ चलू ओहि समयमे अपन घरवलाके जाँतै छी, एना कऽ हाथ कऽ कऽ जाँति देलियै गाछके खूब नीकसँ। ओकरा बाद हमसब गला मिलबै, जेना हमसब हाथ एना कऽ कऽ गला मिलै छी तहिना घरवला समझिकऽ बड़ गाछके गला मिलबै। आओर हमसब अपना मुँहसँ कहबै कि जे हमर सबके व्रत ई जे हम केलहुँ अपना पतिके लेल केलहुँ, तऽ जल ढारलहुँ आ पयर जँतलहुँ, पंखाके ठण्डा हवा देलहुँ, तऽ हमसब कहबै हे माँ सावित्री, हमर घरवलाके सब दिन शीतल बनेने रहब, सब दिन निरोग बनेने रहब, काया समांग निरोग करब, आओर हमर सुहाग भाग हमेशा अहिना बनेने रही, हमेशा हम अहिना सजि धजि कऽ पाबनि करी, से आशीर्वाद दिअ। अपनासँ आशीर्वाद लऽ लेबै धागा, तब नैवेद्य हमसब उठा लेबै। अपनासँ जे बड़का लगमे रहै तिनका हमसब ओहि कालमे जरूर गोर लागी, एकदम अनिवार्य छै। ओहि पूजा कऽ कऽ उठि कऽ हुनकर आशीर्वाद लऽ कऽ, हमरासँ बड़का हमर माँ रहै छथिन, हमर बाबूजी रहै छथिन, हमर भाभी रहै छथिन, या हमर जे रहथिन, हिनका आगाँमे हम गोर लगबै, ओ गोर लगनाइ। ओकरा बाद घरवलाके, आब आइ काल्हि लोक आम जे छै लोटावला आम या बोहनीवला कहियौ, ओ आम सिर्फ घरवलाके लोक दै छै खाइ लए। एम्हर नैवेद्य जे छै से सबमे अहाँ बाँटि दियौ। ओहूमे बहुत लोक कहै छथिन देउरके भायके मात्रे दै छथिन, तऽ अहाँसब जेना करैत हैब तेना। तऽ एहि रूपे हमर सबके पूजा समाप्त होइ छै। आ हमसब दिनमे खीर खेबै या फल फूल खेबै। जे खीर खाइ छथिन से खीर खेथिन, जे बहुत लोक आइ काल्हि कहै छथिन हम खीर नहि खाइ छी फलाहार करै छी, फलाहार करथिन। हमसब खीर खाइ छी तऽ हमसब खीरो खाइ छी, ठीक छै। तऽ हमसब एहि रूपे पाबनि करबै। आ अहाँ सबके हमर विधि केहन लागल जरूर कहब। जँ नीक लागल हुए तऽ एक दोसरमे शेयर कऽ देबै, आओर कमेंट द्वारा हमरा जरूर बतायब जे हम सही करै छी कि गलत करै छी। भऽ सकै अहाँ सब किछु आओर करैत हेबै तऽ जरूर लिखब। आ फेरसँ गोर लागै छी, धन्यवाद।